टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हमरा सब पुनः उपस्थित छी परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब यरमिया के पोथी के 26 अध्याय सँ लऽ कऽ 28 अध्याय धरि देखब। अहाँक तऽ स्मरण होइत, हमरा हिसाबे यादे होइत जे अध्याय 7 में परमेश्वर यरमिया के बाजने रहथि, अहाँ परमेश्वरक भवनक फाटक पर ठाढ़ भऽ कऽ अपन लोकसँ गप करब, अपन लोक सबसँ कथा करब, अपन लोक सबसँ बातचीत करब। हम एक बेर अहाँके स्मरण दिया देलहुँ हेँ, अहाँके जरूर एहि बातक स्मरण हैत। योशियाक पूत यहूदाक राजा यहोयाकीमक राजक आरम्भमे यहोवाक दिससँ ई वचन पहुँचल, यहोवा एना कहैत छथि, यहोवाक अङ्गनामे ठाढ़ भऽ कऽ यहूदाक समस्त नगरीक लोकक सन्मुखमे, जे यहोवाक भवनमे दण्डवत करबाक लेल आबेक ई वचन जिन्हक विषय हुनकासँ कहबाक आज्ञा हम अहाँके दैत छी बाजियौक। ओहिमे सँ कोनो वचन नहि छोड़ियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाह पोथी 26 अध्याय के 2 पद में देखै छी। एहिठाम प्रभु परमेश्वर ओहि भविष्यवाणी के एक बेर पुनः दोहरिया रहल छथि कि अहाँ अपन लोकसँ गप करियौक, हुनका कहियौ कि अहाँ परमेश्वरक भवनमे आयल छी तऽ अहाँक उद्देश्य की अछि? खाली धार्मिकताके पूरी करबाक लेल, अर्थात कोनो बातके खाली आचरण करबाक लेल बा वास्तविक हृदयसँ, सत्य हृदयसँ अपन प्रभुक वचनक लऽ कऽ तथा पर अध्ययन करबाक लेल अयलहुँ हेँ वा तकरा बुझबाक लेल अयलहुँ हेँ। एहिठाम मन्दिरमे प्रविष्टके पहिने एहि बातक हुनका कहबाक रहनि आ जहन ओ सब प्रविष्टिके बाद बाहर आबैत छथि तहनो हुनका ई बात कहबाक रहनि। प्रभुक दिससँ ई आज्ञा यिर्मयाहके भेटल रहैक। आगाँ एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहि बातक लऽ कऽ सिदकियाक पुनरावृत्ति होइत अछि। अध्याय 26 सँ लऽ कऽ एहि बातक रिकॉर्ड मिलैत अछि। लोकक दासत्वमे जयबासँ पूर्व एक बेर परमेश्वर हुनका सब गोटेके आओर चेतावनी देबऽ चाहैत छथि जाहिसँ ओ सब परमेश्वरक सन्मुखमे पुनः घुरि कऽ आबैक, अपन मनक फिराबैक। परमेश्वर एहि बातक सम्भव करबाक कोशिशमे छथि कि हुनक लोक बुझैक कि परमेश्वर हुनका सोर पाड़ि रहल छनि। हमर विचारमे एखनो लोक अर्थात सामान्य लोक सब बहुत बेर मंदिर एहि दुआरे जाइत छथि किएक तऽ बुझैत छथि कि हम एहि समाजमे जन्म नेने छी तेँ हमरा मंदिर जेबाक अछि। एहि समाजमे हमर जन्म भेल अछि तहन एहि समाजक नियम आ व्यवस्थाक अवस्थाक मानबाक अछि, मुदा ओ आराधना करबाक लेल ओतऽ नहि जाइत छथि। ई आराधना बाह्य दृश्य छल। दोसर गपमे ई आराधनाके बाह्य दृष्टिके हमरा लोकनि देखैत छी। दोसर शब्दमे आराधनाके वास्तविक अर्थ इएह होइत अछि कि जहन अहाँ प्रभुके मन्दिरमे प्रवेश कऽ रहल छी तऽ अहाँक मन स्पष्ट होइक, अहाँक हृदय पवित्र रहैक। एहि बातक शिकायत करबाक अवसर प्रभुक नहि भेटनि कि अहाँ नीक मनसँ पवित्र मन्दिरमे प्रवेश नहि कयने छी आर वचनक आधार पर प्रभुक संगे अपन जिंदगी नहि चलाबैत छी। खाली खाना पूर्ति करबाक लेल अहाँ प्रभुक भवनमे आबैत छी। एहिठाम हमरा लोकनि वचनक पृष्ठभूमिके देखैत छी कि परमेश्वर अपन वचनक बड आदर करैत छथि। तैँ जे केओ हुनक भवनमे हुनक वचनक आदर करबाक लेल आबि रहल छथि हुनका लेल बड बढ़िआँ, मुदा जे केओ खाली ऊपरी देखावटीक लेल आबि रहल छथि हुनका लेल बड खराब। सम्भव अछि जे ओ सुनि कऽ अपन बुरा चालसँ फिरथि आओर अपन हानि करऽसँ पछताबैक जे हुनक बुरा काजक कारणे हम ठान लेलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाक पोथी 26 अध्याय के 3 पदमे देखैत छी। ओ अपन मोन पापसँ फिराबथि। जहन परमेश्वर अपन लोकक एम्हर ओम्हर जायबसँ बचा रहल छथि तहन हुनका प्रभुक दिस जेबाक छनि, प्रभुक बातक सुनबाक छनि, अपन मनोके फिरेबाक छनि। ओ बदलि रहल छथि कि नहि एहि बातक ध्यान हुनका स्वयं देबाक छनि। अर्थात स्वयंके विश्लेषण कऽ के देखबाक अछि कि अहाँ प्रभुक न्याय आसनक सन्मुखमे वस्तुतः आयल छी कि नहि, अन्यथा अहाँके परमेश्वरक न्यायके सामना करऽ पड़त। अहाँ केतबो पैघ किएक नहि रहू, अहाँक अतेक पैघ के बनौने छथि? की अहाँ कहियो एहि बातक ऊपर विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ? दाऊद, अर्थात प्रभुक महान भक्त दाऊद, एहि बातक अपन हृदयसँ देखने रहथि कि जे आजुक दिनमे हम सम्पूर्ण इस्राएलीके राजा छी, ई हमरा प्रभु बनौने छथि। तैँ ओ प्रभुक भवनमे खूब प्रेमसँ, खूब सहृदय भऽ कऽ प्रभुक सब किछु जानि कऽ जाइत रहथि। प्रभु सर्वदा पापसँ घृणा राखैत छथि, स्मरण राखबैक। एक बेर आर सुनियौक, प्रभु सर्वदा पापसँ घृणा राखैत छथि, स्मरण राखब। पापीक उद्धार करबाक लेल ओ अपन पूतके पठौने छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि हुनका पापसँ बड्ड नेह छनि। हुनका पापीसँ नेह छनि, पापसँ नेह नहि छनि। आ जहन पापी अपन मनोके फिराबैत तहन परमेश्वर हुनका नष्ट नहि होअ देथिन। ई प्रभुके वचन छनि। यैह हुनक इच्छा सेहो छनि। तैँ अहाँ हुनका बाजियौक, यहोवा एना कहैत छथि, आ जँ अहाँ हमर सुनि कऽ हमर व्यवस्थाक अनुसार जे हम अहाँके सुना देने छी नहि चलू आओर नहि हमर दास भविष्यवक्ताक वचनक ऊपर कान लगाउ जिनका हम अहाँक लगमे बड्ड यतन कऽ कऽ पठाबैत छी मुदा अहाँ हुनका सभक नहि सुनलहुँ हेँ तहन हम एहि भवनक शिलोक जकाँ उजाड़ि देब और एहि नगरिके एहन सत्यानाश कऽ देब जे धरतीक समस्त जातिक लोक हुनक उपमा दऽ कऽ श्राप देबल करताह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी छब्बीसम अध्याय तकर 4 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। आ तहन एहि भवनक शिलोक जकाँ उजाड़ कऽ देब। अर्थ भेल पूर्णतः नष्ट कऽ देब आओर एहि नगरके अर्थात एहिठाम संसारक दिस इशारा कयल जा रहल अछि कि जँ संसारक लोक प्रभुक दिस नहि फिरताह, जँ संसारक लोक प्रभुके नहि मानताह तहन संसारक दुर्गति भऽ जेतैक। एहि बातक कनेक स्वरूपके हमरा लोकनि आजुक दिनमे देखैत छी। अहूँके एहि बातक स्मरण हैत जे हम बहुत बेर बाजने छलहुँ हेँ कि आजुक युगमे जे संसारके हमरा लोकनि देखै छियै ऊपरसँ खूब झकझकौआ अछि, सोना चानीक जकाँ चमकैत अछि, मुदा जहन अहाँ आजुक संसारके अन्तर बातक विश्लेषण कऽ कऽ देखबैक तऽ पायब कि लोक बड्ड अशान्तिमे छथि, हुनका मोनमे तरह तरहक चिन्ता छनि, ओ बड्ड सुखी नहि छथि। अखन तऽ एहि नगरीके अवस्था बड खराब छैक। परमेश्वर कहैत छथि जे ई नगर सम्पूर्ण संसारक ऊपर एकटा असभ्यताके राष्ट्रक रूपमे जानल जायत। दोसर गपमे एकटा असभ्य अनिष्ठ राष्ट्रक रूपमे जानल जायत। ई अछि परमेश्वरक क्रोध। हमरा सबके अहाँके आ हमरो प्रभुक क्रोधसँ बचि कऽ रहबाक अछि। हुनका क्रोध किएक आबैत छनि? एकटा प्रश्न अछि कि प्रभुक क्रोध, परमेश्वरक क्रोध, उद्धारकर्ताक क्रोध वा तामस किएक चढ़ैत छनि? एहि दुआरे जहन हमरा सब प्रभुक देबल गेल व्यवस्थाक नहि मानैत छी जे ओ हमरा सबके देने छथि। आ जहन यिर्मयाह जे किछु कहबाक आज्ञा हुनका यहोवा देने रहथि बाजि चुकलाह तहन याचक सब और भविष्यवक्ता सब आ सब साधारण लोक सब ई बाजि कऽ हुनका पकड़ि लेलनि, ई निश्चय अहाँके प्राणदण्ड भेटत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओसभ हुनका पकड़ि लेलखिन, किएक तऽ ओसभ सत्य नहि सुनबाक इच्छा राखैत छलाह। आ यिर्मयाह वह सभ बाजलखिन जे हुनका परमेश्वर बजबाक आज्ञा देने रहथि। सत्यक ऊपर जे केओ अटल रहैत छथि हुनका कने दुख जरूर होइत छनि, मुदा हुनक मोन बड्ड पवित्र रहैत छनि आ हुनक मोन आ हुनक हृदय दुनूके परमेश्वर पसन्द करैत छनि। हुनक जिनगीके सेहो परमेश्वर आशीषित करैत छथि। अर्थात स्थिति लगातार खराब हुअवला लागलैक। यिर्मयाहक सार यैह रहनि। अर्थात यिर्मयाहके कहऽके अर्थ यैह रहनि। सारमे अर्थात संक्षेपमे ओ एहि बातक कहबाक इच्छा राखैत छलाह कि अहाँ सब सम्हरि जाउ आ नहि तऽ अहाँ सब नष्ट भऽ जायब। एहि बातक सेवा टहल करबाक इच्छा हमरो सब गोटेक रखबाक अछि। और ओ सब अब यिर्मयाहके मारि देबाक योजना बनाबऽ लगलाह। कथा आब और बेसी क्लिष्ट भऽ जाइत अछि, किएक तऽ 3 प्रभाग एहि पर काज कऽ रहल छलैक। अर्थात एहि विषय पर 3 तरहक प्रभाग काज करनाइ आरम्भ कऽ देने रहैक। ओ छल राजकुमार पहिल प्रभाग, दोसर अछि याचक आर भविष्यवक्ता आ तेसर अछि लोक सब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि ई काज अर्थात यिर्मयाह के ऊपर दंड देबाक काज आब 3 तरहक लोक करनाइ आरम्भ कऽ देतैक। आब ओ पद 11 के कने हमरा लोकनि देखब। आ तहन याचक सब और भविष्यवक्ता सब और हाकिम सब आ सब लोक बजलाह, ई मनुख प्राण दंडक योग्य छथि, किएक तऽ ई मनुख एहि नगर के विरोध में एहन भविष्यवाणी कऽ रहल छथि जकरा अहूँ अपन कान सँ सुनि चुकलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 26 अध्याय के 11 पद में देखैत छी। याचक सब और भविष्यवक्ता सब के रहथि? हमरा लोकनि जानैत छी कि जे केओ उपरका मोनसँ याचक बनल रहैत छथि, जे केओ उपरका मोनसँ भविष्यवाणी करैत रहैत छथि, अर्थात ई सबटा बात हुनक मनगढ़ंत रहैत छनि, तहन मनगढ़ंत कथा करऽवला लोकके परमेश्वरके सात्विक बातक ऊपर विचार करबाके मौका नहि भेटतनि, अर्थात हुनका लग मौका नहि छनि आ नहि ओसभ एहि तरहके बातक ऊपर विचार करबाके मोन राखैत छथि। ओसभ हिनक मृत्युक आशा राखैत छलाह, किएक तऽ यिर्मयाह बड्ड सत गप हुनका सभके कहैत छलनि आ सत हुनका सभके बर्दाश्त नहि भऽ रहल छलनि। याचक सभ आर भविष्यवक्ता सभक मोन ई बातक सुनि कऽ बड्ड औकता गेल रहनि कि यिर्मयाह बेर-बेर नगरीक विनष्ट होयबाक विषय मे बाजि रहल छथि। राजकुमार सभ सेहो ई सुनि कऽ बड्ड तामस मे आबि गेल छलाह कि यिर्मयाह बहुत बेर एहि तरहक गप कऽ रहल छथि जे हुनको सभक मोन मे ई बात नीक नहि लागलनि। सत बड कड़ुआ होइत अछि, सत बड तीत होइत अछि, तकरा बर्दाश्त करनाइ सब गोटेक बसक गप नहि थिक। मुदा हँ, जे केओ प्रभुसँ डेराइत छथि, जे केओ प्रभुसँ प्रेम राखैत छथि, ओ सतके सहज स्वीकार कऽ लैत छथिन। तहन यरमियाह सब हाकिमक सब लोकसँ बजलाह, जे वचन अहाँ सब सुनलहुँ हेँ, तकरा यहोवा हमरा एहि भवन और एहि नगरक प्रतिपक्षमे भविष्यवाणीक रीति पर बजबाक लेल पठा देने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी छब्बीसम अध्याय के बारहम पद मे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तँ अहूँ हमरा संगे एहि पदक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। तैँ आब अपन चाल चलन और अपन काजक सुधारू और अपन परमेश्वर यहोवाक बातक मानू, तहन यहोवा ओहि विपत्तिक विषयमे जकर चर्चा ओ अहाँसँ कयने छथि, पछतौताह। यिर्मयाहक पोथी छब्बीसम अध्याय तकर तेरहम पद एहि बातक कहैत अछि। देखियौक, हम अहाँक वशमे छी आ जे किछु अहाँक नगरिमे नीक होइक आ ओ भऽ जाइक, यैह हमरा संगे करू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथीमे देखब। मुदा एहिठाम तेरहम पदमे यिर्मयाह हुनका सभ गोटेकेँ अर्थात् समस्त इस्राएलीकेँ सावधान कऽ रहल छथि कि अहाँ सभक जिनगीमे बहुत पैघ उत्पात हुअवला अछि आ बहुत तरहके तकलीफ सेहो आबऽवला अछि। बड़ स्पष्ट ओ कऽ रहल छथि कि परमेश्वर जे चुनौती हमरा देने छथिन, जे काज ओ हमरा देने छथिन ओ हम तऽ करबे टा करब, एहिके लेल हमरा जे किछु भऽ जेतैक से भऽ जेतैक, किएक तऽ हम जानैत छी कि हम किनका लेल काज कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम यिर्मयाहक मन प्रभुक लगमे छनि। एहिठाम यिर्मयाह पूर्ण रूपेण अपन उद्धारकर्ताक प्रति समर्पित छथि आ ओ चाहैत छथि कि समस्त इस्राएली सभ सेहो अपन उद्धारकर्ताक प्रति, अपन परमेश्वरक प्रति पूर्ण रूपेण समर्पित भऽ जाइक। नगर आ मन्दिर एहिठाम दूटा शब्द अछि। नगर शब्द मनुख जातिके इशारा करैत अछि आ मन्दिर शब्द परमेश्वरके पवित्रताक दिस इशारा करैत अछि। एकर मतलब इएह भेलै कि नगरमे आ मन्दिरमे अन्योनाश्रय सम्बन्ध अछि। एहि दुनूके अर्थ तहने एहिठाम सामर्थी रूपमे प्रकट हेतैक जहन नगर अपन काज नीकसँ करैक आ परमेश्वरके पवित्रतामे ओ बनल रहैक। इएह बातक एहिठाम यिर्मयाह बाजि रहल छथिन। आब अहाँ वा हम केओ सामर्थी नहि भऽ सकलहुँ हेँ। जँ प्रभुक वचन, जँ प्रभुके प्रेम और जँ प्रभुक उपस्थिति हमरा सभक जिनगीमे नहि रहत। हमरा सब प्रभुक वचनक आहार बुझी, किएक तऽ जहन हमरा सब प्रभुक वचनक अपन जिनगीक आहार बुझि लेब तहन हमरा सब खूब मजबूत भऽ जायब, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि प्रभुक वचन रूपी आहार हमरा लोकनि नित दिन ग्रहण करी। एहिसँ हमरा सभके आत्मिक जिनगी दिन ब दिन मजबूत भेल जायत। ई छल यिर्मयाहके अवस्था। ओ सब अपन अवस्थाके नहि बुझैत छथिन, मुदा यिर्मयाह अपन अवस्थाके व्यक्त कऽ देने रहथि कि हमरा जे काज प्रभु देने छथि, हमरा जे व्यवस्था प्रभु देने छथि, जाहि बातक लेल प्रभु हमरा नियुक्त कयने छथि, हम तऽ प्रभुके काज करबे टा करबनि। एहिके लेल हमरा जे किछु भऽ जायत तऽ भऽ जायत। एहि तरह यिर्मयाह परमेश्वरक ऊपर निर्भर छथि, परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छथि आ बड़ नीक दृष्टिकोणसँ अपन वेदना अपन लोकक सन्मुखमे व्यक्त कऽ रहल छथि, जाहिसँ हुनक लोक एहि बातक बुझैके कि यिर्मयाहके प्रेम कतेक नीक अछि आओर यिर्मयाह कतेक नीक रीतिसँ हमरा संगे नेह लगौने छथि। अध्याय 27 पुनः वएह सभटा समाद अछि जे सम्पूर्ण राष्ट्र बेबीलोनक अधिकारमे आबि जेतैक। ध्यान दियौक, अध्याय 27 में पुनः वएह समाद अछि जे समस्त राष्ट्र बेबीलोनक अधिकारमे चलि जेतैक। एहि कालमे हुनक समाद ई बता रहल अछि कि अहाँ सम्हरि जाउ, अहाँ सावधान भऽ जाउ, अहाँ प्रभुक चेतावनीके अपना हृदयमे समा दियौक। उदाहरणार्थ, हमरा सभक जहन प्रभु बहुत बेरी कहैत छथि कि करू आ जँ हमरा सब नहि करैत छी तकर मतलब इएह भेलैक कि प्रभु हमरा सभक संगे नहि छथि, से नहि, प्रभु हमरा सभक संगे छथि। मुदा ओ चाहैत छथि कि हमर धियापुता मजबूत भऽ जाइक आ प्रभुक वचनक अनुसार अपन काज करैक। यहोवा हमरासँ कहलनि, बन्हन आर जुआ बनाबऽ कऽ अपन गर्दन पर राखू। दोसर गपमे यहोवा हमरासँ कहलनि, बन्हन और जुआ बनबा कऽ अपन गर्दन पर राखू। तहन हुनका एदोम आर मोआब और अम्मोन आ सोर आ सीदोन के राजा सभक लगमे एहि दूतक हाथेँ पठायब जे यहूदाक राजा सिदकिय्याहक लग यरूशलेममे अयलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 27 अध्याय तकर 23 पदमे देखैत छी। परमेश्वर एहि बातक स्मरण राष्ट्र सभक दिया रहल छथि। दोसर गपमे परमेश्वर एहि बातक स्मरण सम्पूर्ण राष्ट्रक लोकक दिया रहल छथि जे ओ प्रभुक नजरिमे ओ सब प्रभुक आँखिक नजदीकमे नीकसँ बनल रहैक। दोसर गपमे जँ ओ सब कोनो एहन काज करताह जे प्रभुक पसन्द नहि छनि तऽ ओ सब ई नहि बुझैत कि प्रभु हुनका सबके नहि देख रहल छनि। अर्थात यहोवाक नजरि सम्पूर्ण सृष्टि पर सब ठाम विचरण करैत रहैत अछि। अर्थात हुनक नजरि से बातक ऊपर देखैत रहैत अछि, अहाँ की कऽ रहल छी, कतऽ कऽ रहल छी। आब हम एहि सब देशक अपन दास बाबुलक राजा नबूकदनेस्सर अपने दऽ देलहुँ हेँ आ मैदानक जीवन नूसभक सेहो हम हुनके दऽ देलहुँ हेँ वा हुनके दऽ देने छियनि जे ओ हुनक अधीनमे रहनि। एहि बातक अहाँ यिर्मयाहक पोथी 27 अध्याय आ तकर 6 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब परमेश्वरक ओहि स्पष्टीकरणके देखैत छी यिर्मयाहक जे हुनका दिससँ अर्थात प्रभुक दिससँ भेटल रहनि। परमेश्वर बड स्पष्ट कऽ रहल छथि, बड स्पष्टतामे एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ सभक संगे की होमऽवला अछि। ओ स्वयं राष्ट्र और जीव जन्तुके बेबीलोनक राजा नबूकदनेस्सरक अधीनमे दऽ देने छथि। ओ हजारों हजार लोकक राजा नबूकदनेस्सरक हाथमे दऽ देने छथिन। तैँ जे जातिक राजा बाबुलक राजा नबूकदनेस्सरक अधीन नहि हैत आर हुनक जुआ अपन गर्दन पर नहि लऽ लेक, ओहि जातिक हम तरबार, महगी आर मरीक दण्ड ओहि काल धरि दैत रहब जाबे धरि हुनका हुनक हाथक द्वारा मिटा नहि दिऐक। यहोवाक ई वाणी अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक यिर्मयाहक पोथी 27 अध्याय के 8 पद में देखैत छी। पद 8 एहि बातक बताबैत अछि कि परमेश्वर बहुत न्यायी छथि। परमेश्वरक न्याय धधकैत रहैत छनि। हुनक धधकल न्यायके केओ समाप्त नहि कऽ सकैछ, केओ मिहा नहि सकैछ। मनुख जातिक सन्दर्भमे, मनुख जातिक हाथमे, मनुख जातिक शक्तिमे एहन कोनो सामर्थ्य नहि छनि कि ओ परमेश्वरक धधकैत न्याय रूपी आगिके शान्त कऽ देक। तहन एकेटा उपाय अछि कि पूर्ण रीतिसँ अपन प्रभुके स्वयंके समर्पित कऽ दियौक। तकरा बाद हमरा लोकनि हननियाहके झूठा एकटा भविष्यवक्ता छलाह, हमरा लोकनि देखब। हिनका हमरा लोकनि अध्याय 28 मे देखैत छी। दोसर गपमे अध्याय 28 अनेरेक भविष्यवाणीसँ भरल अछि। झूठा भविष्यवक्ता हननिया एहि बातक दावा कऽ रहल छथि जे ओ सही परमेश्वरक वचनक दऽ रहल छथिन। ओ पुरान कथाक पुरान परम्पराक ऊपर विश्वास करैत छथि आर ओ यिर्मयाक कयल गेल भविष्यवाणीक निरस्त करबाक कोशिशमे छथि। आजुओक युगमे एहि तरहक लोक हैत, एहि तरहक लोक छथि, एहि तरहक लोकक संख्या बहुत छनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी, इसराइलक परमेश्वर सेनाक यहोवा एना कहैत छथि जे हम बाबुलक राजाक जुआके तोड़ि देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 28 अध्याय के 1 पदमे देखैत छी। यहोवाक भवनक जतेक पात्र बाबुलक राजा नबूकत नसर एहि स्थानसँ उठा कऽ बाबुल लऽ गेलाह तकरा हम एहिठाम घुरा कऽ बहुत कम दिनक अन्दरमे लऽ अनबिक। पुनः एहि स्थान पर ओ लऽ अनतैथ। एहि तरहक भविष्यवाणी झूठा भविष्यवक्ता सब कऽ रहल छथि। अहाँ एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिल मे देख सकैत छी। हमरा संगे अहाँ देखियौक पद 3 के। यहोवाक भवनक जतेक पात्र बाबुलक राजा नबूकदनेस्सर एहि स्थान सँ उठा कऽ बाबुल लऽ गेलाह, तकरा हम 2 बरखक अन्दर मे पुनः एहि स्थान पर लऽ अनबिक। एहि तरहक बात ओ कऽ रहल छथि। एहि तरहक बातक ओ कहि कऽ लोक केँ एम्हर ओम्हर लऽ जा रहल छथि, अर्थात् हुनक मनक बहका रहल छथिन। ई भविष्यवाणी मिथ्या भविष्यवाणी छल। ई भविष्यवाणी पूरा होबयवला नहि छल। ई भविष्यवाणी कहियो पूर्णतामे आबयवला नहि छल। ई भविष्यवाणी कहियो कारगर हुअवला नहि छल। एहि भविष्यवाणीके कहियो सत्यापित नहि कयल जा सकैत छै। यिर्मयाहक पोथी 28 अध्याय तकर 4 पद एहि तरह कहैत अछि, आर हम यहूदाक राजा यहोयाकीमक पुत यकोन्याह और समस्त यहूदी बन्धुआ जे बाबुल गेलाह हुनको एहि स्थानमे घुरा कऽ लऽ अनबैक, किएक तँ हम बाबुलक राजाक जुआकेँ तोड़ि देलहुँ हेँ, यहोवाक यैह वाणी अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सभ मिथ्या भविष्यवाणी कऽ रहल छथि। एहि भविष्यवाणीसँ प्रभुक कोनो सम्बन्ध नहि रहनि, हुनका कोनो लेनाइ-देनाइ नहि रहनि। ओतऽ के झूठा भविष्यवक्ता सभ एहि तरहक भविष्यवाणी कऽ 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 ओहिठामक लोकक कने सान्त्वना दऽ रहल छलाह जे होबऽ वला नहि छलैक। यिर्मयाह एहि बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि जे हनन्याह भविष्यवक्ता नहि छथिन। यिर्मयाह एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि इस्राएली सभक मध्य मे ठाढ़ भऽ कऽ कि हनन्याह भविष्यवक्ता नहि छथि, हुनक बातक उपर अहाँ विश्वास नहि करियौक, किएक तँ ओ प्रभुक दिस सँ नियुक्त कयल गेल हुनक बजनिहार नहि छथि। आगाँ हमरा लोकनि एहि तरहें देखैत छी। एहि वचनक अनुसार हनन्याह ओहि बरखक सातम मास मे मरि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ जब स्वयं अपना आपके प्रकट नहि कऽ सकलथि तऽ ओ भविष्यवक्ता कोनाक भऽ सकैत छथि आर हुनक भविष्यवाणी कोनाक पूरा भऽ सकैत छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। विदा दिअ। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।